मुखिया जी। हाँ। अरे अभी कतऽ जा रहल छियै अपना तीनू गोटा से पता ये? पता ये। अरे अभी जा रहल छियै अपना सब तिन्ही टोला पर। अच्छा। तिन्ही टोला पर सब जन खोदा के बहु आयल छनि। हाँ। चौरा पट्टी वाली। हाँ। पंचायती बैसबै है कन ढोराई जी के ऊपर। ढोराई जी के ऊपर? हाँ। कोई बात छै तखन ने बैठा रहल छी। तो उहे चलू पंचायती में जाकर नियाकरण कऽ देबै, ओहो बेचारी उद्धार भऽ जेतै। हाँ, हाँ? हाँ। अरे एहन सन कोनो बात नहीं लाइ लपट वाला होय जैसे दुनू पार्टी के विवाद भऽ जाए। भऽ जाए, हाँ। सही फैसला हेबाक चाही। की समिति बाबू झूठ हाँ, कहलियै? नहीं, नहीं। सही भऽ जाए के चाही। ताहि दुआरे चलल जाए। ठीक। चलू आराम से ओकरा सबके पंचायती में बढ़िया जकाँ फैसला कऽ देबै। हाँ। कागज बनबै के छै, बुझियौ बुझियौ। आहा, चौरा पट्टी वाले छियै? हाँ, हाँ, आब तो ना हमी समाज भेजने छलियै हन। हाँ। हमी छलियै समाज आबू, भेजने। आबू मुखिया जी। ठीक छै। आबू। चलू, बैसू। अरे एतऽ व्यवस्था रखलहुँ। हाँ। अरे और कहाँ गेलै? और गोरा कहाँ गेलै गाँव के लोग सब? सब कोई बड़ी काल से इंतजार हिनकर करते करते भाग गेलै, सब कोई भाग गेलै। तीन आदमी पंचायती हेतै। अच्छा कोई बात नहीं। अरे अपराधी। अहाँ मुखिया छियै, उ समिति बाबू छै, आ हम अपने सरपंच छी। अच्छा, ठीक छै। अरे जहाँ तीन गोरा जेबै तऽ अहाँ केहन केहन पंचायती के तऽ एकदम चीर फाड़ि के नियाकरण कऽ दै छी। निकलि जायके छै, हाँ। आँय। तऽ एनाहिते हमरो नीक सँ करि देथिन निर्णय। हमरा साथे एखन एना किया भेलै? ठीक छै। बस कहाँ गेलखिन? दोसरा पक्ष कहाँ गेलखिन? नहि एलखिन, नहि एलखिन। अरे समाज भेजबे नहि छलियै? हाँ। तऽ किया नहि एलै? जब समाज भेजबेलियै ओ नहि एलै तऽ हमरा सबके किया बजेलहुँ अहाँ? तब अहें रहबै तब नहि ने हेतै कोनो चीज अकेले। तू नहि एलै तऽ की कहू, हुनका मुँह पर कहि कहलियै कि आइ पंचायती बैसेबै हम आब तो। तऽ केना हेतै अकेला अहाँ कोना? अरे एक पक्ष से हेतै, दुनू पक्ष से ने विवाद है। कान की बात है, नहीं बात है, दुनू पार्टी के पूछल जेतै। सरपंच बाबू तऽ की चलू अपना सब, छोड़ू आब ई सब। हाँ, तऽ के जा। एना है, एना नहि करथुन। एते बड़का घटना हमरा साथे केलकै, ऐसे ही कहै छथिन। चल जेबै। केना हेतै? अकेला नहि हेतै। मुखिया जी, मुखिया जी आराम से, आराम से देखियौ। फोन कर के सोच बोलथिन। समझ के बात, कोनो बात बाजी। की मोबाइल या? हाँ, है। दियौ, दियौ। अल्लाह हम फोन करै छियै ढोरा बाबू। एते घट्ठर। एना किया केलकै? ई कोन बात? जब समाज भेजबे नहि चले तऽ आबे के चाही। ढोराय बाबू के 73 73 72 84 85। हेलो। हेलो। ढोराय बाबू बजै छी अपने? हाँ, के बजै छी? समिति बाबू? नहीं नहीं, समिति बाबू नहीं बजै छी। के? अरे सरपंच बाबू बजै छी। हाँ, हाँ, कहू, कहू, सरपंच बाबू, की हाल समाचार है यौ? अरे बढ़िया छै, बढ़िया छै। अहाँके जब अहाँ कोई आदमी समाधो लऽ के गेल छल? हाँ, हाँ, पंचायती बारे में कहने रहै। तऽ जब पंचायती बारे में अहाँके समाज पहुँच गेल है तऽ किया नहि पहुँचलियै? कहथुन से। अच्छा ठीक है, ठीक है, हम आबै छी, भैंसी के लिए खियाबै छै सानी पानी। हाँ हाँ, डघार वाला रास्ता में छी बुझलहुँ, ओतै पटिया बिछा के बैसल छी हम। मुखिया जी छथिन आ समिति बाबू छै। ओ अच्छा ठीक है, ठीक है, राखू महारानी। हाँ हाँ, आउ, राखै छी। आलो मुखिया। आब देथिन और नीक से ही उनका सब पूछ के तब फैसला करतथिन। हम यह ओते बात कर नहीं लेबै। कान ढोरा बाबूजी अहाँके उठा के बाजार देलक। हाँ। क्या बात है? सेहो बात है। आखिर हम कोन गलती केलियै? कोन गलती के कारण हमरा उठा के बाजार देलकै ओहो कनिया मनिया के? आँय? अरे उठा के जब बाजार लग अहाँ कुछ केने नहीं ने छलियै? कुछो नहीं हम केने छलियै, हुनका हम की हार बिगाड़ केलियनि? अच्छा ठीक छै, आबै दियौ। ए, सरपंच अरे बाबू। अहाँके पूछला से कोनो काम नहीं हेतै। किछु केने हेतै तब केने हेतै, ओना थोड़े कऽ देतै यौ सरपंच। देखियौ समिति बाबू, मुखिया जी, अरे जे भी बात रहतै दुनू पक्ष से पूछल जेतै तभिए कोनो बात हेतै। नमस्कार सरपंच बाबू, नमस्कार। नमस्कार, आओ, बैसू, नमस्कार। बैसू। अपने बैसियो, बैसियो सरकार। कहियौ। सामने आओ, सामने आओ। ई बैसू ने। सामने आओ, आगे। हाँ, पटिया के हाँ। नीचा। हाँ। कहियौ, कहियौ आब की बात है से? कहलहुँ ई कनिया अहाँके की हारलक बिगाड़लक ताहिके कारण अहाँके अहाँ कनिया के पकड़ि के उठा के बजारि देलियै? आँय? एहि कनिया के बारे में कहै छियै? हाँ, हाँ। ई धोथिया नीब झानी जे है, आ मूंग के सन्ना खाए के मन करे चाहे मूंग के दालि खाए के मन करे, से के किया नहीं कहै है? आँय? जे हमरा 12 कट्ठा खेती मूंग के खेती केने छी। हाँ। आँय, ओहिमे लागत लागल हन ट्रैक्टर के बिया रे, बिची रे, खाद रे। आँय, ई धोचिया सोके सोके जाइए सोके साखे आ सबटा मूंग तोड़ के लऽ अबै है। नहीं। आँय? हम हिनकर खेत देखने तो नहीं छी कि हिनकर खेत कतऽ छै नहीं छै। हिनका खेत में हम मूंग नहीं तोड़लिए। आ देखियो अहाँ के नहीं तोड़लिए। आँय, हम पिट्ठी पर आ पीछे पर रबारत रबारत खेहारली हन, ई छूट के भागि गेल, बुझलियै? के भागि गेल। आ हम जे तराई भटका मुँहे भरे खसली। अच्छा। हक हका के जे गाछ लग बैस गेली आम के पेड़ लग, बुझलियै? आहा। ई की केलक, उधर से घूमि के आ घोघ तानि के भागल जाइ छल। तऽ कनिया मनिया छी, बुझलियै? हम तऽ घोघ नहि तानबै, इएह तब एकरा धेली हन। एकदम सही बात। अरे कनिया मनिया है तो घोघ तऽ तानबे करते। हाँ। लेकिन दोसर बात, अहाँ जे कहै छियै एकरा रबारत रबारत ई केने भागलै नहि भागलै ओ नहि देखलियै। हाँ। नहि देखलियै। आ फेर पाछा से अहाँके आयल घोघ तानि कऽ। घोघ तानि कऽ इएह रहै, पूरा पीरा साड़ी पेरनाहे रहै। देखियौ ने, एखनो पेरनाहे छै। अखने इएह साड़ी पेरना। भाग, भाग, भाग। पीरा तऽ बच्चा सब पेन सकै छी, एके गो इएह पेन। कोन बात बजलहुँ अहाँ? अहाँके की सबूत यऽ जे इएह मूँग बेचारी तोड़लकै? इहो नहि सुनू। यौ पियर साड़ी वाली मौगी हमरा मूंग खेत में छलै, बुझलियै कि अरे, देख लेथुन कनि अरे हमर जाहि समय में मूंग तोड़े लए गेल छलै ओहि समय में की रखने छलै ई हाथ में? हाँ। एकटा रहै दौरी हाथ में, तो एगो डलिया रखने रहै। दौरी। आ माथा पर लऽ कऽ भगलै, हम पीठ पर मारलियै आ मुंह भरे खसलियै, ई अगाड़ी भागि गेलै। चलू। आ हक हका करे बैठल रहियै तऽ की देर के बाद घोघ तानि कऽ क्रॉस समिति बाबू। केलखिन, क्रॉस केलखिन। नोट करू, नोट करू ई पॉइंट। ओहिके बाद माथा पर एगो पियरकी साड़ी वाली मूंग तोड़ के लऽ कऽ जाइ छलै पथिया। अच्छा, सुनू नहि, सरपंच। पथिया माथा पर राखल छलै ना। हाँ, हाँ, कनिया की कहै चाहै छी अहाँ कतना गेलियै? आ हम जे गेलियै घोघ तानि कऽ तऽ हमरा हाथ में शौचालय वाला डब्बा छलै तटा के छोटका। ओ मतलब झाड़ा फिरे जाइ छलियै। नाटक केलहुँ अहाँ, नाटक। छिट्टा फेंक देलहुँ हमे डिब्बा लऽ कऽ यहाँ आयल हो। देख लेथुन, देख लेथुन केना जे बुढ़बा निकालि कऽ बुझत आबै छै। नहि, आँय? बुढ़बा हमर बुझत नहि। बात सुनथुन, एकरा से पूछथुन कि हमरा किया उठा कऽ बजार देलकै कनिया मनिया के। हमर घर वाला नहि एक तऽ एकर मतलब कथी, कोई कतौ उठा कऽ बजार देतै? ई नहि बुझत एकदम बुढ़बा राइट के बात। नहि सूझै है। एखनो हमर चश्मा जे है बकरी खुर धऽ देलक तऽ शीशा फूटि गेल, लेकिन तकै छै इएह माहे। हट। हाँ। यो बात बाजू बान्हि कऽ, पानि पीबू छानि कऽ। लटपट वाला गप हम अपने नहि सुनऽ चाहै छी। कथी के लटपट यो, कथी के लटपट? आ यो पीरा साड़ी ई बेचारी पहिरने छै। हाँ। पीरा साड़ी दोसरो मौगी पहिरने हेतै तऽ ई गारंटी नहि छै कि इएह मूँग तोड़ने हेतै। तऽ बेचारी झाड़ा फिरे जाइ छै। यौ। यौ सरपंच बाबू, बात के छाउर लऽ कऽ नहि झपियौ, बुझलियै कि आइ नहि? पहिले छै। कहि देथुन पहिले हमरा निराकरण करथुन, किया हमरा उठा कऽ पटकलकै ई बुढ़बा? किया भरि पाँच के धो लेलहुँ, उठा कऽ पटकि देलहुँ? कनिया उठाए के पटक देलियै तऽ पोस्टमार्टम के रिपोर्ट में सब चीज जे आबे जाइ है, पोस्टमार्टम करा दियौ, ओहिमे जे रिपोर्ट हेतै सब पता लागि जेतै ओकरा हम की केलियै से। हम मरल छी तऽ पोस्टमार्टम होतै? ई कोन बात? लहा से यौ ई मरि गेलै जे एकरा पोस्टमार्टम करबै? अरे ओ पोस्टमार्टम होय कि कथी होय है? बोल रहे हैं तो समझ से बाहर है। कथी होय है उ? कुछ भी होय, हमरा पूरा बात पूछे दिया। हाँ। कनिया की अहाँ जे जाइ छलियै डिब्बा लऽ कऽ, हाँ। आ ई कहै अहाँ कहलियै भरि पाँच के पकड़ि लेलक। हाँ, उठा के बजार देलक। कोन अवस्था में पकड़लक? मतलब आगे से पकड़लक कि पाछे से पकड़लक? पाछे से भरि पाँच के धऽ कऽ उठा के बजार देलक। उठा के बजार देलक। हाँ। जाहि समय में बजारलक ओहि समय में अहाँ छलियै ऊपर में कि बुढ़वा छल ऊपर में? ई बुढ़वा, ई बुढ़वा ऊपर में छलै। अरे तू ऊपर में तो बहुत बड़का सरासरी गलत बात है। कर दिया है बुढ़वा ने। सरासरी गलत बात है। सबकी गलती की है तो ओ पिछाड़ी से धेलियै भरि पाँच का बेचारी मुँहे बड़े खसि पड़लै आ लगले हमहूँ खसि पड़लियै तऽ ऊपर में हमही रहबै ना। कथुन ई कम बड़का बात छै जे एगो कनिया मने के उठा के बजार देतै ऊपर में अपने भऽ जेतै? आँय? कहलहुँ, अच्छा खैर ई सब बात छोड़ू। कहलहुँ जाहि समय में पकड़लक ओहि समय में ई हंसमुख चेहरा एकर छलै कि तमसायल चेहरा छलै? हाँ, हंसमुख चेहरा छलै। हंसमुख छलै। हाँ। प्रेम से पकड़लक कि खिसिया के पकड़लक? प्रेम से नहीं, बड़ी जोर से धाई दर पछाड़ी से पकड़ लेलकै। ओ मतलब खिसिया के पकड़लक। हाँ। यौ नोट करू। सरपंच बाबू, नोट लिखा करू। पढ़ी किछो यौ नहि। सरकार, सीधे जकर दंड लागि मूंग छै। टूटि जेतै बात खेत खतम में छै। से आदमी खिसियाले नहि रहतै यौ, आँय? कि हंसैत रहतै? खिसिया कहानी रहेगा। कते लिखबै अहाँ? उठा के पटक दीजिएगा लेडीज को। से से कहथिन ना मुखिया जी देखियौ। से कहथिन ना अपना दिमाग में एहि बेचारी के सियान नहि छै गाँव में। आँय, अहाँ जे पकड़ पकड़ कऽ भरि पाँच आ पटकि जे देलियै, ई सारा सारी गलत काम केलियै, सारा सारी गलत काम केलियै। देखू हम कोनो ओहि गलत टाइम में जे ओकर घर वाला रहितै तऽ जे अहाँके बजारि दी। मारि दिते, मारि दिते। सरकार देखू जे कुछ होय, लेकिन समाज के बीच में एलहुँ हन, अपने सब जे निराकरण करबै, हम वएह बात के मान लेबै। ओना नहि होत जुर्माना लेथुन, किया कि भरि होट लिपस्टिक हमरा लागल छल, सबटा ले भरि देला। भरि राख काजल लागल छल, सबटा काजल हमर मिटा देला। आय साड़ी में से सब दाग उग लगा देला। दाग लगा देला तोरी बहिन। त कतौ लेथुन जुर्माना। डराई बाबू क्या काम मुखिया कर जी। दिए? अरे सही दामन बात में है। मुखिया नहीं। देखिए हम गलत नहीं किए हैं मैडम, हम जो है जो करना चाहिए एक इंसान को हम वही काम किए हैं, क्योंकि मेरा जो है मूंग टूट गया खेती में से। हाँ, तो तो किसी उसको को छाड़ दामन के में पकड़ दाग के लगा करेंगे। दीजिएगा। मूंग टूट गया आपको, दामन में दाग लगा आप सुनिए दीजिएगा। ना, सुनिए सरपंच जी, मूंग टूट गया आपको खेत में। हाँ। आप लेडीज को लेकर के सो गए खेहारे। खेहारे। आ पकड़ लिए भर पाँच के आ गिर गए मुँहे भरे। मुँह भरे गिर गया तो लिपस्टिक को कहे ले भार दिए। बुझिए बुझिए। अच्छा, तो अच्छा, हटिए। लिपस्टिक के जे लेभार ना, लिपस्टिक उसको लेभार आ वो गया, हाथ से उसका मेटेला दाम हम दे के- देंगे, हटाइए। धोती से, कोर से रगड़ा रगड़ी में मिटा गेलै। ओ रगड़ा रगड़ी, बाप रे बाप, सारा सारी गलत। सरपंच बाबू देखियौ, देखो। एहि के हम फैसला इएह करब कि ढोराय बाबू गलत काम केलकै हन, ओकरा पर 51,000 के जुर्माना लगा। सही है, हाय, हाय, सरपंच, हाय, सही है, हाय, बता भगनी, आइयो, हाय। चलिए, यही। आइयो, 51,000 के मूंग के खेतियो नहीं हमर है, आ ओते दंड हम मांग रहली हमरा से। हाय, करतै। तऽ गलत तऽ काम केलियै तऽ गलत केलियै। हाँ। देखो, अगर कनिया संगे हम जे उठा बदरम कऽ लेलियै, उठा पटक भऽ गेलै, तऽ बेचारी के जे चूड़ी फटलै तकर पैसा, हाँ, लिपस्टिक जे लेबरा गेलै तकर पैसा, बुझलियै? आ का साड़ी के कोर जे फाटि गेलै तकर पैसा हम दऽ देबै। ए, कथी छियै यौ? हाँ। कथी छियै? से कथू? खेल मैया के टोपी। अरे दामन में जे दाग लगा देलियै ओ बेचारी के, कतौ भऽ के रहलै, मुंह देखाबै लायक रहलै? गाँव घर में लोग सुनते तो की कहते हमरा, थू थू नहीं, करत। जो उसको दंड होगा वो दंड अपना दे दीजिएगा। आप अपना घर रहिए और कन्या अपना घर रहे। हे सरकार, सही बात। गरीब आदमी छी, हमरा ओते पाइ कौड़ी नहीं होत का, बुझलियै? गरीब आदमी के हिसाब से डिमांड करियौ, बुझलियै? एक मिनट। अब तऽ गलती भऽ गेलै। एक मिनट, एक मिनट, अरे सुनू तऽ मुखिया जी। हाँ हाँ, बोलो। एनी आउ समित बाबू, की करबै, ई बेचारा गरीब आदमी है, बुझलहुँ? हाँ। गरीब आदमी है, 51,000 दऽ नहि पाबै छथिन। हाँ। तऽ कते हवा के? 5100 मांग। 5100? 5100। ठीक छै, ठीक छै। 51 गो मारि लिअ, बात खत्म छै, छोड़ छाड़ि दियौ। चलू। की भेल? भोला बाबू, की भेल निराकरण में? अरे नियाकरण में इएह भेल कि अहाँ 51,000 तऽ दऽ नहि पेबै। नहीं नहीं, नहीं दऽ पेबै हम। सक्षम नहि छियै ओहिमे। ना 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 ना। चलू, 5100 रुपैआ दऽ दियौ बेचारे। 5100? 5100 रुपैआ दियौ। 5100 में की होता है, की होता है? दामन के दाग छूट जेतै। अच्छा कन्या, अरे की हेतै, निरमा सरफ आबै है कान, निरमा सरफ आनि के आ दामन के दाग बोरुस लऽ के छोड़ा दै के है एहन कान। बात करे छथिन? नहीं, कम से कम 25,000 लेथिन। ऐ, छोड़ू ने कन्या, गरीब आदमी छलै, गरीब आदमी छलै, अहाँ गलती मानी। समाजे में रहब, हमहूँ समाजे में रहब। लेकिन ई बहुत एगो बड़का केते- गलती केलियै। अच्छा ठीक छै, मान लिए सरपंच जी के बात, मान लिए मुखिया के बात, लेकिन अगला बेर से कोई जे गलती होते है तो हम सीधा थाना फौजदारी कोर्ट कचहरी पहुंच जेबै। नहीं नहीं, अच्छा, हाँ, दूसरा बेर से गलती नहीं कान होते हमरा। पकड़बाबै छै ना, कान पकड़बाबै कान छै। पकड़ा के उठ बैठ करथिन। कान पकड़, पकड़िए, कान पकड़िए, पकड़ू। उठ बैठ करिए। देखियौ, ई एक रंग साड़ी जे पहिरने रहतै तऽ ई नहि बुझियौ कि उएह आदमी है। हाँ, बैठिए बैठिए। लोक के चिन्हियौ, परखियौ, केकर चाल ढाल केहन छै। नहीं, तीन भऽ गेलै, भऽ गेलै, आब बार कतेक नहीं काम करै? करै है। चलिए, ओहि दिन चलिए, जे चलिए। खसलियै ना, पैसा डरे देथुन, में चलिए, छा हो पड़ल, गया। पैसा बुझलियै? देथुन। पाइ लाउ। अखनी पैसा कहाँ है? तऽ मुखियाइन के ओतऽ दरवाजा पर पहुँचाइए देबै अहाँ। हाँ हाँ हाँ, जेबै, इंतजाम करबै, लोक के बीच में जेबै तब अहाँके हम दरवाजा पहुँचा दे पाछा। आ एक रंग साड़ी जे पहिरने रहतै, तकर बाद जे अहाँ कहबै ओ फलना है चिलना है, तऽ ई नहि करबै से दोसरो लेडीज के पकड़ि लेबै अहाँ। ठीक है, ठीक है, ठीक है, जहिना कहै तहिना हम करबै। अब अहाँ से गलती नहीं नहीं तो हो यहाँ सकै। कर देथिन ना, घर वाले तो ललका साड़ी पहने, दूसरा गोड़ तो ललका साड़ी पहने, घर वाली समझ के धो लेथिन पजिया का। आ चल, चल, चल। चलिए चलिए, चलै बात छी, खत्म बेचारा। करिए, हो सरपंच बाबू, गया। चलै छी हम। फैसला हो गया, चलिए। जाओ जाओ। चलै छियै सरपंच जी। सरपंच हाँ, जाओ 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 जाओ, झगड़ा बहुत लड़ाई। धन्यवाद जे निराकरण कर देलखिन हँ। जाओ जाओ, खुश रहो। ई फाइल लो, फाइल में राखै आलू छी। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलियै। आँय, एहनो एहनो बात होबाक चाही यौ। अब एक रंग के साड़ी दूगो महिला पहिरने रहतै आ उ अपराधिए नहि रहतै, एगो महिला, एगो महिला अपराधी रहतै तऽ अपराधीके छोड़ि देबै आ बिना अपराधी जे केने रहतै तकरा अहाँ पकड़ि लेबै, उठा कऽ बजारि देबै। आँय, ई किनो नहि हेबाक चाही यौ। एक रंग के साड़ी तऽ अनेको है, ताहिके मतलब की बुझबै अहाँ? उएह आदमी छै। ताहि दुआरे कोनो जे बात हुए आ कोनो जे काम करी तऽ सोचि समझिके करी, सोचि समझिके करी कि सहीमे ओ आदमी है कि नहि है, तकर बाद कोनो बात उठाउ। आ ई नहि कि जाके दोसरेके अहाँ पकड़ि लेबै आ दोसरसँ मारि लत जूता खा लेब आ जुर्माना भरय पड़य। एहन काम कखनो नहि करब, कखनो नहि करब।